ले, कियाकि शादी के बाद ना ई दिन घुर के नहीं आवे वाला छौ। एक बात कहिया की? शादी के बाद ना आरो मस्ती करे के मिली। अच्छा, शादी के बाद धुर जा, हम नहीं विश्वास करती, कियाकि शादी के शादी ब्याह भेला के बाद जाके सासुर में घर के घरे में रह पड़तो, सास के नोरपन ससुर के नोरपन, फिर बाद में जाके दू चार गो धिया पुता भ जेतो, ओकर मुँह तर मुँह तर करैत रह, ओहि के बाद कोन मस्ती एतो? फिर यह दिन सब याद एतो शादी के बाद। बाबू रे दारू पीला के बाद ई दुनिया भ जाइ छै रंगीन आ मौसम भ जाइ छै हँसी। साला के दारू पीला के बाद तऽ चार कदम दिमाग आगे दौड़े लगै छै। मजा आ जाइ। ये सुनै नहि छी? ये सुनू ना। क्या बात, क्या बात, क्या सुने? हमर हालत बड़ खराब भेल जाइए। ये सुनू ना, ये लगे हम नहीं जियब। नहीं जीना है तो नहीं जियो, लेकिन हमको तो पीना है, हम तो पियेंगे तब ये न जिएंगे। ये हमर दवाई सारे सैद गेलै, हमरा दवाई मंगा दू ना, हमरा दवाई मंगा दू ना। तुमको जो दवाई हम मंगा देंगे तो फिर बोतल का खर्चा कौन देगा? हाँ, बोतल का खर्चा तो नहीं रहेगा तो कैसे हम पियेंगे? ये सारे जिंदगी तो दारू पी पी के हाँ तो अपन शरीर खराब कर लेली, जते हमर गहना गुड़िया छलै सारे बेच के हाँ दारू पी लेली। कम से कम अतनो सोचलिए कि बेटी कुमारी आ जर जुआन, ओकर विवाह शादी केना करब? हम जे मर जेबै तो हमरा लगैया हमरा बेटियो के अहाँ बेच के दारू पी लेब। अरे कमाता है तो खाता है, तेरा बाप थोड़बे घर चलाता है हाँ? कि हम ही घर चलाता है? अरे सारे जिंदगी दारू पिए कुछ भी पिए, उससे तुमको क्या लेना देना है? क्या लेना देना है? पानि, पानि, पानि दू ना कनी। बाबू महावीर, ए ए बाबू महावीर। पानि नहि देलकै, पानि पानि। बड़ मन लगलै आइ ने? हाँ गे, बहुत मन लगलै। कहलियौ कि काल्हि टाइम से फेर आबि जइहे, ठीक? ठीक हो, टाइम से आ जेबै। जो। पानि। माय। पानि। माय, माय, की भेलो तोरा? पानि। माय, की भेलो, की भेलो? पानि चाही। पानि, पानि। अहाँ माय, हम पानि लगाबै छी, पानि लगाबै छी। माय, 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 की भेलो माय गे? की भेलो माय? पानि पी, पानि पी तू, पानि पी। भगवान, माय। लगे छौ आब हम नहि जीब। नहीं माय, एहन बात तो नहीं बाज, एहन बात नहीं बाज माय। अगर तोरा कुछ हो जेते तो फिर हम कोना करबै गा? हम कोना करबै? हमरा बारे में नहीं सोचे छियै। बेटी, लगे छौ आब नहि जीब। तोरा कुछ नहीं होतो। दवाई, दवाई, एमे तो दवाई नहीं छै माय, एमे दवाई नहीं छै। बेटी, दवाई सदलाई में 3 दिन भऽ गेलो। 3 दिन? 3 दिन से दवाई खत्म छै? बाबू लाभ के नहीं देलका? ओकरा दारू पियत पियत फुर्सत मिलतो तब ना। हे भगवान, केहन हमर बाबू भऽ गेलै से नहि जाय। माँ के एते मन खराब छै, दवाई लाभ के नहीं दै छै, अपने दारू पिए में भूत रहै छै। आइ 1-1.5 महीना से माँ के मन खराब है। अगर सही हॉस्पिटल में इलाज करे रहते, नीक डॉक्टर से देखेने रहते तो आइ हमर माँ स्वस्थ भऽ गेल रहे, लेकिन अब वो इलाज नहीं कराबे, इलाज नहीं कराबे। लेकिन माँ, तू घबरा नहीं, जाइ छी हम बाबू के कहबे, बाबू के कहबे तो इलाज करे, तो हम कहबे नीक अस्पताल में इलाज करबे ला, हमर माँ ठीक भऽ जेतै, हमर माँ के कुछ नहीं होते, कुछ नहीं। नहीं होते। हम आबै छौ बाबू के बचे नहीं दाई, नहीं तू नहीं जो कतौ हमरा छोड़ के हमरा पर जा के सुत, हमरा पर जा के सुत। हमरा लगे हो जेना हमर शरीर हवा में उड़ रहल छौ। नहीं, नहीं, हमरा पर जा के सुत। माय तू घबरो नहीं, तू घबरो नहीं। जब इंसान के तबीयत खराब रहे छै ना त अहिना मन घबराय छै। तू कनिको नहीं घबरो, हम जाइ छी बाबू के बचा के लेबै। तू ठीक हो जेबी माँ, तोरा कुछ नहीं होता। हमरा छोड़ के कतौ नहीं जो, हमरा छोड़ के। माय तोरा कुछ नहीं होता, हम अपने जाइ छी तुरंत बाबू के बचा के लऽ के आबै छी। तोरा कुछ नहीं होता, तू हिम्मत राख, कुछ नहीं होता तोरा, हम तोरा कुछ नहीं होता बा, कुछ नहीं होता बा तोरा। माय हम छो बाबू के बचा के। बेटी हमरा छोड़ के नहीं जो, नहीं जो बेटी, नहीं नहीं माँ, हम बाबू के बचे नहीं बच्चे, तोरा इलाज कर लगो, कुछ नहीं होता ना, कुछ नहीं होता। दारू पी के हम मर जाए, अब बोतल दान करा दिया, खसी पार्टी ना मिले ता अब बोटू के कटा बादी है। पिला पिला अमर राजा, पिला पिला अमर राजा। हाँ बाबू, बाबू, हे भगवान केना कादो में लेटायल छै, अखनो दारू पी रहल छै बाबू। ओ बाबू माय के बड मन खराब है, घर चला ना बाबू। माय के मन खराब है तो हम की करिया बाबू? मरे थी। अगर हॉस्पिटल ले जाओ माय तक माय के कुछ भी हो सके। चला ना हॉस्पिटल लेकर जब इलाज अरे करना। उसको हॉस्पिटल काहे ले जाएंगे? अरे वो मर जाएगा तो ठीक रहेगा, उनको दारू पीने में आजादी मिलेगा। बाबू, ओ बाबू चला ना, ओ यार, माय के आओ चला जी ना। भर के जीने दे, आ खुल कर दारू पीने दे। हाँ। बाबू बड़ जिंदगी तू तो दारू पीला, अखन हमर माय के कम से कम बचा ला ना बाबू। बाबू चला ना घर, हाँ। चला ना, माय के सब दवाई सद गेल छै, चला ना। अच्छा से निकल जा, निकल जा तू अच्छा से। आप पी के खून हम कम की करू उड़ाएंगे अब? काटू बाबू के तो कोनो फर्क नहीं पड़े छै, ई तो अपना दारू पिए में लीन छै, की हम करू? हमर माय के तो बड़ मन खराब है, हमरे कुछ करे पड़त, हमरे कुछ करे पड़त। जाइ छी माय ला। आज खुल के पियेंगे, खुल के। आज कोई नहीं रोक सकता है मुझको। आजादी से पियेंगे, काटो में लड़ाएंगे। My, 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 my God, my, my God, my, my. लेकिन ना हम बहुत खाली बाबू के, लेकिन बाबू हमार बात नहीं सुने चाहिए माय, नहीं सुने चाहिए बाबू हमार बात। My चल तोरा हम ला जेब हॉस्पिटल, चल ना हम इलाज करेबो। My, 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 my. My God! जब माँ हमरा छोड़ के चल गेलै गे, केना रहबै गै? गे माँ। गे हम केना जेबै गे? माँ। माँ। झेलेला। ओहो बुझ पर रहे दारू खत्म भऽ गेल होता, ताहि दुआरे तऽ अयला मायसँ पैसा मांगेला, कियाकि गहना गुड़िया तऽ मायके सब बेच कऽ खा गेल छै। तऽ अब तऽ पैसे मांगे आयल होबो ने मायसँ, पैसा मांगे आयल होबो, लेकिन के देता पैसा? केकरा से गहना चिन्हबो? कियाकि हमर माय तऽ दुनिया से चलि गेल है। केकरा से मंगबो पैसा? केकरा मार के गहना चिन्हबो? केकरा मार के? हमर माय के मरला 3 दिन भऽ गेल, तब जाके तू पर मुंह देखैला, तब जाके एक बेटी भऽ कऽ अपन माय के चिता में आगि लगल। एहि हाथसँ अपन माय के जले, अपन माय के याद में हम जल जल के मर रहल छी, तड़प रहल छी। तब तू कैला आयल हा? कैला आयल? केकरा लायल? केकरा लायल? अपन घर वाली ला कि बेटी ला? केकरा लायल तू? हम कहै छियै तऽ आबै से निकल जा तू, किया ताई घर में ना तो तोहर घर वाली है ना बेटी, कोई नहीं। हाँ चल जा तो सा। जे इंसान अपन पत्नी के दबाए बेतरे मार देते, भला वो इंसान केना भऽ सकैया? केना भऽ सकै इंसान? इंसान के दिल में तो रहम होइ छै, दया होइ छै, जे कि तोरा अंदर बिल्कुल भी नहीं छा। अगर किनको दया और इंसानियत तोरा अंदर रहता ना, तो हाय हमर में हमरे सामने रहते, हमरा सामने अनाथ नहीं होती है हम। लेकिन तू वो हैवान छा जे कि एक बेटी से ओकर मैं छीन लेला, अगर जिए के सहारा छीन लेला। तू तो कहना अपन जिंदगी काट लेवा, लेकिन हम के ना रहब ना बेतरे, के ना रहब हम ना। तू हमर बाबू नहीं भऽ सकै छ। जेना हमर माय मरलै ना, तहिना बुझब कि हमरा खातिर हमर बाप मरि गेल। नहीं चाही हमरा बाप, तू हमर बाबू नहीं भऽ सकै छ। जे इंसान हमर माय के जान लेतै वो हमर बाप कहियो नहीं भऽ सकैया, कहियो नहीं भऽ सकैया। तू ना एक जानवर था, जानवर, और जानवर के हमरा घर में कोई जगह नहीं है। निकल जा तू तो से, दोबारा अपन मुंह नहीं देखा है। निकल जा, निकल जा तू। ना कहलियो फोफी, तोरा घर के बारे में सुन के ना हमरा बड़ा मन में दुख गेलो। छोड़ दो सब बात, कौन फायदा याद कर का? वो तो देवी भेले हमरा घर में, सब तो बाबू के कारण भेले ना। अगर हमर बाबू के किनको अपन पर परिवार के चिंता रहते तो आइ हमरा घर में एते घटना नहीं घटते। की कर सकै छी? से बात तो तू सही कहै छी। तोहर माय के जे इलाज होइतो, तोहर माय मरे वाला नहीं छलो। अभी अभी तो जर जुआन छले, दवा बीरो होइते तो मरे वाला आदमी छले। आ दवा बीरो निकल के तेनाहिते ने मरि गेलै। छोड़ ना, दारू पिए वाला इंसान के लिए के मायने रखे छै? आय ने पोहर ने परिवार ने कमाए ने खटाए, कुछ नहीं, बस मायने रखे छै तो खाली ओकर दारू। दारू के चक्कर में अपन शरीर तक के ध्यान नहीं दै छै, तऽ पर परिवार के कहाँ से ध्यान देतै? खैर हमरा ई सब कोनो बात नहीं करे के। हम तो बाबू के मुँह तक नहीं देखे ला चाहे छी। जहिया से माय मरले हँ तहिया से बाबू से बजबो कहाँ करे छै हम बढ़िया जी का। तब फफी शादी ब्याह के बारे में कुछ सोचली या कि नहीं? नहीं घुसकी, शादी ब्याह के बारे में अखन नहीं हम सोच सकै छी, कियाकि हमर माय जब जिंदा रहे ना तो अपन माय से हम एक वादा केने रहिए कि माय पढ़ लिख कर जब तक हम कुछ नहीं बनबो तब तक हम शादी ब्याह नहीं करबो। तो भला अपन माय के दिल वचन हम एना केना तोड़ सकै छी? हम पढ़बै लिखबै कुछ बनबै तकर बाद शादी ब्याह के बाद में सोचल जेतै। देखी फफी, आदमी सपना देखे जे सपना पूरा होय। अपना सब गरीब घर के बेटी छी, कभी कुछ नहीं बन सकलिए, किया तऽ जे कुछ होय पैसा के बदौलत होइ छै। गरीब के बेटी के नहि पैसा हेतै आ नहि कुछ ओ आगे बनि पौतै कभी। नहीं घुसकी, सब होते। हम पढ़ाई लिखाई खूब मन दिल से करबै, मेहनत करबै, एक न एक दिन हमहूँ जरूर कुछ बनबै। हरो नहीं तो भी गरीबे के बेटी हर जगह हर चीज बनै छै। आय अपन मेहनत के बदौलत, अपन डिग्री के बदौलत। देखी तऽ हर ऑफिस दफ्तर में जाकर देखी कहाँ कहाँ बेटी नहीं छै। तहिना हमहूँ सोचै छी कि पढ़ि लिख कऽ ने जरूर कुछ बनबै, एकर बाद कुछ होतै। और ओनाहितो जकर हौसला और हिम्मत बुलंद रहै छै ने, ओकरा खातिर रास्ता अपने आप बनि जाइ छै। आबू आबू, इएह हमर घर भेल आ इएह हमर संसार भेल। अहाँके तऽ हम अपन जिंदगीके बारेमे सबटा तऽ बताइए देलहुँ कि हमर पहिलुकी पत्नी मरलाके बाद दोसर विवाह एहि दुआरे अहाँसँ केलहुँ कि घरके देखभाल करबै अहाँ, एहि घरके सम्हारिके राखबै अहाँ, ताहि दुआरे अहाँसँ विवाह केलहुँ। अहाँ एहि घरमे कोनो चीजके कमी नहि आबै देबै, कोनो चीजके कमी नहि आबै देबै। आओर हमहूँ तऽ अहाँके सब बात बतैले छलहुँ कि हमरा बहुत सुन्दर घर परिवारमे शादी भेल छलक, लेकिन हमरा नसीब साथ नहि देलक, ताहि दुआरे अहाँसँ हमरा शादी करय पड़ल। तब आइसँ इएह हम घर सम्हारबै आओर अहाँ हमर घरवला छी आओर यही हमर परिवार रहतै। हाँ, बस एतबे अहाँ दिमागमे रखने रहब, हमेशा एतबे मनमे रखने रहब। लू बेग राखू। आउ। अच्छा ठीक छै, काल्हि सवेरे चलिए के? ठीक है फूफू। अच्छा जो न तऽ। ठीक है, जाइ छी। जो भाई, बाय। ही के छै? केकरा साथे बाबू छै? हुनका नहि चिन्हलियै हम। जा, हम अपना बेटीके बारेमे हम बतेनाइए बिसरि गेल छलहुँ। ई हमर पहिलुकी पत्नीके एकेटा सिर्फ बेटिए यऽ। अहाँ मायके दर्जा एकरा देबै। एहि बेचारीके जहियासँ माय मरलै हन तहियासँ बेचारी बड़ा निराश रहै छथिन। नीक कयलहुँ जे हमरा बता देलहुँ कि अहाँके एगो बेटी यऽ। आब हिनका हम बहुत अच्छासँ समझा बुझाके रखबै। अहाँ कोनो चीजके हमरा बेटीके कमी नहि होय देब, कोनो चीजके कमी नहि। कहलहुँ अहाँके बेटी हमरा किछु टेढ़ लागल। एहन कोनो बात नहि छै, बहुत नीक छै, संस्कारी छै, अखन पढ़ाइ लिखाइ करै छै। चलू बहुत अच्छा भेल जे हमरा कहि देलहुँ, किया कि इएह ने घरके सब काम काज करथिन और हम ई घरके मलकिनी भेलियै। हमर बेटी कुछ कहत तऽ ओहि बातके अहाँ बुरा नहि मानब। अरे हम बुरा किया मानबै? हम कहियो बुरा कोनो बातके मानबे नहि करै छियै। अगर जे चीज सीधी उंगली से नहि निकलै है तऽ ओकरा हल्का सा टेढ़ कऽ दै छियै, अपने आप निकले लगै है। अहाँके बात की समझलहुँ नहि हम। हमर बात कहैके मतलब छै कि अहाँके बेटी जे हमरा से टेढ़ी कैलक है तऽ हम ओकरा अच्छा तरह से समझा बुझा के और अपना करेजा में सटा के दाई के सबटा काम काज सब सिखा देबै हम। हमर कहैके मतलब इएह छियै। हँ, से बात छै। हाँ। कहलहुँ अहाँ एतै बैसू कनि, हम अपना बेटीसँ किछु गप कऽ लै छी। चलू। ओकरा समझा बुझा दै कोई छियै। बात नहीं, जाके कऽ लिअ। ठीक छै दाइ। बेटी हम तू कैला अयलह हँ? कैला अयलह हँ तू? दाइ, हमरा से नाराज छ, हम बुझै छी कि तू हमरा से नाराज छ, हम बुझै छी। अरे दाइ, जे भेलै से भेलै, बातके बिसरि जा बेटी, बिसरि जा। आब तोरा देखा नवकी माय हम आनि देलियऽ, अब तोरा हर काम काजमे हर हमेशा साथ रहतऽ। खाना पीना बनबैमे दिक्कत होइ छलै ने, ताहि दुआरे हम तोरा नवकी माय आनि देलियऽ। एक बात सुन ला, ई तोहर नवकी घरवाली जे है ना, तोहरे मुबारक। और जहिना हमरा खातिर तू कोई नहीं छा, तहिना तो ओहो कोई नहीं हा। हमर माय छल। जेकरा तक तू बचाबे नहीं सकल, देखा दवाई बेतरे मार देला। फट खबरदार, ई बात नहीं बाज सकै छै। बार बार तू किया ई बात के दोहराबैत रहै छै हमेशा? किया नहीं दोहराबिए, किया नहीं दोहराबिए? तू इंसान नहीं, हैवान छा हैवान। एक पत्नी के मरला कुछो दिन नहीं भेले आ जाके तुरंत तू दूसरा शादी कर लेला। अरे जर जवान बेटी घर में पड़ल है, वाह, तब अपने ब्याह कर लेला। अहाँ तऽ कहलहुँ कि हम अपन बेटी के समझाबे जाइ छी, लेकिन खैर अहाँके बेटी अहीँके समझा देलक। अहाँके बेटी की अहाँके बस में नहीं है जे एहन एहन बात बाजलक अहाँके? एहन कोनो बात नहीं छै, हमर बात बुझि जेथिन, बुझि जेतै, बहुत जल्दी बुझि जेतै हमर बेटी। अहाँ अहाँके एहि बीचमे नहि अरे आबै की छै। बुझत, अखन ते अहाँके बेटी के रंग ताल हम देख लेलहुँ, आगे तो बाकी है अखन केना केना दिन काटत। अखन नादान छै, समझदार नहि छै। अरे जे एते नादान जल्दी कोई बुझि नहीं जेतै। छै, सब समझ छै। ई पकड़ू, हम थोड़ा बाहर से आबै छी। दाइ कहलो कि जे जे हम कहब से से अहाँके करे पड़त, अगर नहीं करिए ना तो चुरकी नोच के आ हाथ में थमा देब। अखन हमरा अहाँ चिन्हलिए है ना कि हम केहन इंसान छियै। चुपचाप से घर में जे भी काम धंधा है ना सबटा जाके कर लिया, नहीं तो जे हम करब से हमही जानै छी अहाँके सब। आउ, हूँ, जल्दी जाउ। दाइ दाइ, तू किया कानै छ? तोरा की भेल दाइ, की भेल? My, तऽ हमर माय के आवाज लागै छै। My my my, कहाँ छै तू? My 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 my. हाँ बेटी, हम। My my, तू तो मर चुकल छी, फिर हमरा सामने ये केना भऽ सकैया? हाँ बेटी हाँ, हम मरि चुकल छी, बस हम आत्मा छी आत्मा। जब एक माय के बाल बच्चा संकट में रहै छै तऽ कोनो न कोनो रूप में जरूर मिले ला आबै छै, जरूर मिले ला। My my, तू तो देखै छी ना बाबू दोसर बियाह कऽ के चलल ले कोन दिन मौगी से, और वो हमरा बड़ दुख दैया my, बड़ दुख दैया हमरा। तू तो देखे छी ना, देखे छी ना तू। हाँ बेटी हाँ, हम सब देखै छियै तोरा साथ कते अत्याचार होइ छौ, लेकिन तू हारि नहि मान बेटी। असली इंसान उएह होइ छै जे हर मुसीबत के सामना करै छै। ताहि लऽ कऽ बेटी तू दुनियावला पर ध्यान नहि दही, तू अपना पढ़ाई पर ध्यान दही और आगे बढ़। जब ही तू आगे बढ़बही तऽ दुनिया लोग तोरा पीछे पीछे होतो आ तोहर जय जयकार हेतो, जय जयकार। हाँ माय हाँ, हम पढ़ाई लिखाई पर ध्यान देबै, जे तोरा वादा केने छी किछु ने किछु बनबै जरूर, हम बन के देखेबो माय, जरूर बन के देखेबो। हमरा वादा है तोहर। बुझी सपना। ई सही में पागल भऽ गेलै, पागल सही में भऽ गेलै। माय के मरला कते दिन भऽ गेलै, अखन तक माय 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 के माय हमर। आँय। माय। जाहि माय के हम आनि देलियै घर में बैठा देलियै, ताहि माय के एको बेर माये नहि कहैया। आ जे मरि गेल तकरा म्या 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 के नहीं माय बात करे मैं फिर तू हमरा छोड़ के कहाँ चल गेल है, कहाँ चल गेल? फोफी गए गए फोफी, फोफी गए। गे, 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 गे। आ? केकरा की भेलै गे? कतरा हल्ला करै छी फोफी? हाँ, फोफी? फोफी ने चुनाला काका के बेटी। हाँ। ओकरा ना बैंक से लेटर अलै, ज्वाइनिंग लेटर। ओकरा ना बैंक में नौकरी भऽ गेलै। उ पियकरा हा के बेटी के बैंक में नौकरी लग गेलै? हाँ हो ना भैया, ज्वाइनिंग लेटर अलै बैंक फोफी के से। ज्वाइनिंग लेटर? हाँ। बुझहक। एगो बात तऽ है हो मनसुखा भैया, फोफी ना बड़ा मेहनत पढ़ाई करके तैयो केना पढ़ाई करके पता, ओकर माय सतवा माय बड़ा दासा करै छलै, नीक सन के बोली विचार नहि, तैयो बेचारी एते जुलुम सहि कऽ सब टेंशन के ले कऽ तब पढ़ाई करके देखू आब ई मुकाम पर पहुँचलै। ओ तऽ ठीक है गन। हाँ। गे दाय, देखी गांव घर में पैसा वाला के बेटी ओनाहिते पढ़ले रह जाए है कन। आइ पियो एकरा चूना लाल के जे दबाई बते पहला पत्नी के मारि देलकै आ दूसरा विवाह केलकै, एहि छौड़ी के देखभाल करबो नहि करै छलै आ देखी एकरा बैंक में नौकरी लागि गेलै। ओ ई बात नहीं होइ छै, पढ़ाई लिखाई सबसे मायने रखे है, गरीब और धनिक नहीं होए। पढ़ाई में जे तेज रहे है ना, भगवान ओकरे सुने है। आ देखू भगवान आई भगवान भगवती ओकर सुनि देलकै, आई ओकर ज्वाइनिंग लेटर आ गेलै। हम तऽ फोफी के कहला। वाह, बेटी होते यहाँ। देखो देखो सौतिन के बेटी के, कते दिन हम कहलियै कि घर के काम काज करेला त घर के काम काज में नहीं नीक लागै छै, आ कॉपी किताब लेके बैस रहलै है। कते दिन एकर हम कॉपी किताब चूल्हा में जरा देली, कहियो एकरा बात नहीं समझ आबै है। एक मोर ते बोलै छै त नहीं समझ आबै, एक मोर ते बोलै छै त नहीं समझ आबै तोरा। हमरा पीछे हाथ धो के किया पड़ल छै, किया पड़ल छै? तो अपन काम से मतलब रखना। हमरा से जुबान लड़ेबी ना तो जुबान खींच के हाथ में पकड़ा देबो। अखन हमरा तो चिल्ली हन हैं, चल निकल, निकल घर से बाहर सौतिन के बेटी। हैं, ई की भऽ रहल जीना छै? हराम हमर कैले, जीना हराम कैले हमर। ई की भऽ रहल छै? हो देख के हमरा घर से निकल रहल है, हमर पढ़ाई लिखाई एकरा से देखल नहीं जाय छै। अरे की सुन रहल छी? आँय? हमरा बेटी के किया घर से बाहर निकाल रहल छी? की सुन रहल छियै? अरे एकरा घर के काम काज करे छै करेला त कॉपी किताब ले लै है आ बैठ के पढ़े ला बैठ जाए। बहुत दिन से बाल्टी में हमर साड़ी फूल रहल है आ कहै छी साड़ी कनी धो दे त हमरा से नहीं होतै। कहै छै घर में खाना पीना बना त कहै हमरा से नहीं होतै, बर्तन बासन हमरा से नहीं होतै। त की हम दाय छियै, नौरी छियै जे ई सौतिन के बेटी के कका के देबै खाय ला? देखो अहाँ कतबो कुछ कैलो हमरा से नहीं मतलब या, जखन खाली समय रहते हमरा पास तखन जाके घर के काम काज करबे। और ओनाही तो हम कंपटीशन के तैयारी करे छी और कतेको जगह फॉर्म भरने छी, नौकरी के खातिर अप्लाई केने छी हम, और हमरा अपन पढ़ाई पे ध्यान दे के आगे और भी घर के काम काज में नहीं। केतनो पढ़ लिख लेबे ना त चूल्हा चौका लंग जेबे आ बर्तने घसबे। कहाँ दिन पढ़ लिख के कलेक्टर बनते दाय, आई हमहू देख लै छियो कि पढ़ लिख के तू कोन इंजीनियर कलेक्टर बन जाय छै। फोफी गे फोफी, आई बड़ा खुशी के बात हो। खुशी के बात है? हाँ। घुस के की भेलो, की बात? तू की बात, तोरा ना बैंक से ज्वाइनिंग लेटर रहलो, तोरा नौकरी भऽ गेलो। सही कहै छियै? नौकरी भऽ गेलै, यारवा भेजले होतै लेटर ताहि दुआरे कहै है। अहाँके ना चुप, एक नंबर के तू छै। अरे चुप। अहाँके खाली गंदे बात मुँह में, कभी शुभ बात बोलू ना, खाली शुभे बात बोलैत रहै छी। माय के नाम पर तऽ अहाँ कलंक छी, कहला में नहि सतवा माय सतवे माय होइ, कभी अपना माय के दर्जा नहि दे सकले। खबरदार जे हमरा सतवा माय कहलक। चुप, अहाँ नहि बोल सकले बीच में। बेटी बेटी, कथी के लेटर है कन हमरा बतेला नहीं? हमरा बैंक में नौकरी भऽ गेलै। बैंक में नौकरी भऽ गेलै? ज्वाइनिंग लेटर आयल छै बाबू, हमरा नौकरी भऽ गेलै आब। हाँ, हमर बेटी आब नौकरी करते, आब नौकरी करते। हमरा बेटी के बैंक में नौकरी भऽ गेलै। धाई देख, हमरा तऽ बड कहै छलै हँ कि बेटी कतबो पढ़ि लिख लो चूल्हे निपतै बर्तने घसतै। आँखि फाड़ि कऽ देख ले, बैंक में नौकरी भेलै हमरा। नौकरी करबै नौकरी, गरीब के बेटी तैसे की अपन मेहनत और लगन से पढ़ली, देखी नौकरी हासिल करिए। हाँ, खाली रहे दिमाग में कि बेटी जाटी पढ़ लिख कऽ की करतै, जाकर चूल्हे चौका करे के, सासुर में घरनिये बन के रहे के है। लेकिन जाकर देखी आँखि खोल के नजर उठा कऽ, कोन ऑफिस कोन दफ्तर में बेटी नहीं छै आय कतौ नहीं बेटी नौकरी करे छै। सही बात कहला बेटी। ई सब छोड़, मंदिर में चल, प्रसादी चढ़ावे छी, नारियल फोड़ावे छी। भगवान के कृपा से तोरा नौकरी लागि गेल और हम आई बहुते खुश छी। हम बजरंग बली के हाँ कहने बेटी छली। हाँ, तू जा मंदिर आ मंदिर में भगवान के प्रसादी चढ़ावा जा। आइ तो तू हमरा सीना चौड़ा कऽ देला, सीना चौड़ा कऽ देला। अरे गांव जवार, गांव समाज, जिला जवार सौंसे तू नाम रोशन कऽ देला बेटी, नाम रोशन कऽ देला। जा बाबू, आई फक्र है तोरा पर। जा बेटी जा। गोर लगे छियो, आशीर्वाद दाता की एहिना हम आगे बढ़ैत रहू। हाँ बेटी, एहिना आगे बढ़ैत रहू। चल अपना दुनू के मंदिर जाके तैयार भऽ कऽ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में बहुत एहन लोग छथि जे शराब पी कऽ अपन जिंदगी बर्बाद कऽ लै छथि। जी हाँ, नशा पानी ततेक नहि करै छथि कि पर परिवार, बाल बच्चा, पत्नी सब पर से ध्यान हटि जाइ छनि और नशा ही हुनकर जिंदगी बनि जाइ छनि। बिहार में शराब बंद भऽ गेल, लेकिन फिर भी चोरी से अखन एते शराब बिक्री होइए जाहिमे बहुत आदमी पी कऽ अपन शरीर के अस्वस्थ कऽ लै छथि। लेकिन दर्शक बंधु, देख लेलिए जतेक पैसा ई दारू शराब में लगेलखिन, एते पैसा अगर अपन पत्नी पर में लगेने रहितथिन तऽ हिनकर पत्नी के मृत्यु नहि होइतै। अपना बेटी तक के त्यागि देलखिन, लेकिन फिर भी बेटी हिम्मत नहि हारलकै। पारिवारिक आर्थिक स्थिति खराब भेला के बावजूद भी ई गरीब के बेटी अपना पढ़ाई पर में ध्यान देलकै, अपन जुनून हिम्मत सब बनेने रखलकै और मान मर्यादा गांव समाज सबके बढ़ेलकै और नौकरी हासिल कऽ लेलकै। हमर कहऽ के तात्पर्य दर्शक बंधु कि नशा कखनो नहि करबाक चाही। नशा कोनो भी होइ स्वास्थ्यके लेल हानिकारक ही होइ छै। दोसर बात, बहुत एहन लोक छथिन अपना समाजमे जे कहै छथिन कि बेटेके पढ़ाओल जाय, बेटे ही सब किछु कऽ सकैए, लेकिन एहन कोनो बात नहि छै। बेटा बेटीमे आइ काल्हिके युगमे किछु अन्तर नहि छै। बेटियोके अहाँ पढ़ाउ लिखाउ, ओहो बेटासँ 4 कदम आगे ही रहतै। दर्शक बंधु, इएह तरहके कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और वीडियो नीक लागल हुए तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चूनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। हर दिन वीडियो देखते रहू। फिर नया वीडियो लोग मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।